खौकी के बेटी जे टेम्पू में जे एगो मौगी रहा धोछिया से हमरा गोड़ पर लात देलक आ जान देलक आ जो हम चप्पल उठैली तो फटाक से हमर चप्पल टूट गेल। रानी के 100 गाड़ी देलियै टेम्पुए में भाई माँ के। आ ई टेम्पू वाला बोहा के पोता हमरा जे चौके पर उतार देलक आ 5 गो रुपैयो बेसी लेलक। आँय आ ई गाछी होकर गुहारी होकर मुतारी होकर हमरा जाइ छै। बाप रे बाप, एक भोरे जे हम 6 बजे 5 बजे मुँह कान धो कऽ आ गोसाई पर लाई तिलबा चढ़ा कऽ जब बेटी हियाँ निकलली से बाप रे बस स्टैंड में भीड़ रहै, लगै जेना कोई मर नहीं जाए आ शमशान घाट में जाए जराबे तेना, केकरो मोटा केकरो छोटा, कोई साड़िया में बनले, कोई झोरे में, कोई बोरे में, सब अपन बेटी हियाँ दामाद हियाँ पुतोह हियाँ ले ले कऽ सनेश जाए। आँय आ हमरा तऽ बेटा नहीं भगवान देलखिन तिला संक्रांति महारानी, तऽ हमरा 2 गो बेटिए है। आ तिला संक्रांति के दिन बाप रे तते ने दही चूड़ा खेलियै हम, चुरलाव मुरलाव सब खेलियै हम, से राति में आब तऽ लगै छै जे खिचड़ी बनतै तऽ खैबै कि नहि खैबै से नहि जाय। आ देखियौ हम ना रहबै सैया ऐ माटी के घर में, पक्का पिटवाय द बलमुआ, पक्का पिटवाय द हो सैया दिल्ली शहर में, पक्का पिटवाय द बलमुआ। आइ तऽ हमरा एते खुशी से छियै से नहि जाय। आइ हमर अपने अपने जे छै से मन बहुत खुश छै। आइ हमरा जे छै से लगै छै पचि रहल छै, खाइत कला तऽ ततेक ने दही छै। ताहि दुआरे नाचि के दीदी आइ पचा रहल गे छथिन। My गे, गोर लगै छियौ गे। गे मियाँ गे, देखी, देखी, गा, भाग गे, जाउ तर ठीक। गे my, गे चप्पल किला हाथ में तू लऽ के एलिहन गे। बज्जर खसौ गोरी में मोटकी मौगी के, एहन न लात धलकौ हमरा चप्पल पर, हमरा चप्पल दू आधा फटाक से बज गेल। बुझही। तोरे फेंक देथिन ना, बसन कीन लेथिन ना। गे चप्पल लऽ के एना जरूरी छलै, नहि हेतै तऽ अपने पैर के तोरा दऽ देतियौ रहे, तोरा कोनो चीज के कमी रखने कथी छलै। कथी के लाइन गेलै तो कहलियै कि आइ तिला संक्रांति के दिन में सबके नहिरा सब भार दौड़ सब अइले हन, झोरो झकर में लऽ के अइले, लेकिन माय हम जे छै से बौगला ढट टक लगेने रहियै जे हमरा जे छै से आइ भाय नहि छै। ओहे ले तऽ भोरे उठले मुँह धो कऽ पूजा कऽ कऽ तोरे हियाँ दौड़ली। हाँ, माय छै एगो बुढ़िया, तू तऽ अइबे करतै लऽ कऽ। माय गे, गे कथी लऽ के अइली हन? आब एगो घर में 2 गो बेटी रहै छै तऽ एके आगे काठी निमह जात। हाँ, आ सब के की ललमुनिया पूरा खाइ से आ हमर नाती नतनी सब दादी दमा सब ना आशा रहते लगैले जे हमर सासुर से आत, नानी गांव से आत। गे माय गे, तोहर जमे तखन से 100 बेर कहै कि जे ललमुनिया अहाँ के my oil कि नहि आयल। अगले हमर माँ ठीक छौ ना गे? हाँ? देखी माय, और दिन हमरा लाई दे एगो। अगे, आ चुतरा पर वाला दिना छूट लै ले मान के। गे my गे, चुतरा पर जे दिना छै से बहुत दवाई के लेन, लेकिन आधा आधा ठीक लेन, आधा अभी बाकी है। आधा ठीक है। आ था सब कहाँ गेल गे? कनु गेल त खेले लगे। आइ तिला संक्रांति के दिन में छै, खैलकै पिलकै हन, आ वो नानी नानी के तोरे जे टक लगने रहे गेलै हन। सब कोई ठीक है, आगे छोड़िए। कथी तोरा कथी के भूख लायल? जगलौ, खा भूख जमरल लौ, खाय में से जगलौ। हाँ, जग गेलै। टाइम टेबुल खो, हाथी जनाइए तन तू हाथी बन। My हम जे छै से तोहर बड़की बेटी छियौ, पहिले हमरा जे छै से खोले के हक छै झोरा जगह। कथी सब लेलियै? गे अनलियै हो तऽ तू ही खाबी, के खतै हम थोड़ी खाब। My ई की छियै? लाइ छै। से लाइ लेलियै। माय, ओतबे आनलियै, ई कथी छियै? भरि के कथी आनलियै? एहिमे हमर कपड़ा है 6 महीना के लगा हमर, ले ले धाब। 6 महीना? गे। आ नेमो होतौ तऽ चाय बना दिहे। भोरे जे my निकल सुन, के माथा दे। हमर बात पहिले सुन। 6 महीना जे तू एतऽ एलिहन रहै ले से आइ साल भर कहै छै रहै ला, हम 6 महीना रहब, हम साल भर नहि रहब। गे तऽ से सुन। दीदी, अरे सुन ना। अखन हमरा अपने जे छै से धिया पुता सब यऽ, सब ले धुरिया अपने जे छै से ओतेक ने सबटा जुड़ैया, आ छोटकी बेटी तऽ छेबे करो तोरो ओहो देख प्यारा। देख दाइ के ढील हियाँ पर। My सुन ने। अहाँ की कहलियै? तऽ कहलियौ कि हमरा तऽ सब छोट छै धिया पुता छै, आ छोटकी के तऽ अखन एकेटा बच्चा छै, आ हमरा तऽ 4-5 गो बाल बच्चा छै, तऽ ताहि दुआरे हमरा अपना सुगारे नहि छै, छोटकीए में तू रहिहे की। देखी my, हमरा पे नहि रहबी तैयो हेतौ, कथी ले तऽ जीजाजी बेसी कमाइ छै तऽ जीजेजी के पास रहिहे, दीदिये के पास, हमर लगु ना, हमर घर वाला कनिये कमाइ है। आगे छौरी सब, आगे तो my हम भारी लगै छै, तू कह छोकरा में रहिया, तू कह छोकरा में रहिया। आगे की बात है गे? दे लाइ मुँह दे। गे जा। हम सुन my, हम ठीके कहै छियौ, हम कोनो गलती नहि कहै छियौ। आँय तोहर जमाय अकेला कमाइ छै, हम 6-7 परिवार खेमहार छी, आ उ तऽ जे छै से कहै छै शेर सके तऽ 2 बेक के छै। एकै गो बेटा है तकर मतलब की? आँय कमे कमाइ है ना, हमरो तऽ कुछ चाही ना। हाँ, तऽ तू रखी। गे छौरी, हमरा बेटा नहि है, तू ही दुनू छौरी छै तऽ तू ही रखबै कि ए रखबै? गे my, तऽ हम कहाँ कहै छियौ? ओकरे साथे रहि जो my. सुन ना, 6 महीना रहबो ना, अब दन पूस माघ फागुन होली भर तोरा में रह जाइ छौ, चैत बैसाख जेठ तोरा भर। नहीं, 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 साउन माय, मास। होली के बाद जैते अखन हम नहि तोरा रखबो जा अखनो तोहर जमाई नहीं कमा रहल छै पैसा नहीं छै अभी ला धोतिया नहीं रखो तो लै लै ला मर के गे ना गई मर लाई कोई तो दऽ दे माय लोक के कहै छै बेटा रहै छै तऽ भारी लगै छै पुतोह भार बेटा पुतोह बुढ़िया के भारी लगै आगे तोहर के बेटी हती तब ने माय भारी लगत छौ हाँ? भारी नहीं लगे छै समस्या एहिना है कि माय कहाँ कहै दिक्कत छै हेतै लेकिन लेकिन लाई तू किया एहिमे कट्ठा कथी ला कथी ला जमाई जे बेटी के रिश्ता नहीं तऽ लाई कथी तोरा लेल हम 4 बजे भोर में निकलली की कहली जाती बेटी आर यहाँ लाई मुड़ी लेकर आय आगे तोरा ही हमरा के हमरा 18 गो 12 गो बकरी जा ओकर खसिया पड़ती जा तू हमर घर समारबे गे तू हमर घर समारबे देखी माय केना तू गोसा हम तो गेली तोरा दुनू थरी के जा जा चलियो जे लाई मुड़ी लेके जा छै देखा छै हमर दुनू बेटी के के हमरा तो अपने 12 बीघा में घर आदि कल हम मर जामे अच्छा जाँचै छली तब कथी? तऽ माय गे लाई हमरा दऽ दे कैला टेम्पू में खाइ छै खाबे देख देखा देखबै गोदी में बच्चा है ओकरा दऽ देबै देखी, लेकिन माय, तोरा से जात नहीं है खाइ। तो माय गई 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 सुनने गई ओके धोछिया हमर चप्पल हमर तोरे करनी से आना भेलो तोरा करनी से अगै माय गई अगै दही चूड़ा खा ले रात खिचड़ी बनेबे गई गे धोछिया तू बहिन छी कि कथी छी तू बहिन छी कि सौतीन छी आइ सौतीन तऽ बहिन सौतीन छी हम जानते रह तऽ अपना देवर से तोरा बियाह ही न करते रह देखी तऽ माय अइले लोग ए, हमर सुनतै किस्मत फूटल छै ने से तोहर दियर से हम बियाह कर ले दोसर घर में बियाह कर ले रहते ने तऽ बहुते सुख से रहते हाँ, चुप। सौतीन जखन अरे बाप, टोला के तोरे सौते आना भेलो जो भाग। तोहर बहिन छ तोरा हम तोड़ के तू हमर दीदी छी तोड़ देबो अखन जे छै से। तोरे तोड़ देबो। बेसी अथी तोरे करबही तोड़ तऽ देबो। तोरा मुँह में भो करा देबो तोरे मुँह में भो कर देबो। एकर तोरा लाज शरम नहि होइ छै बहिन कथी के छै लाज शरम गे? कथी के लाज शरम गे? कथी के लगे आँय, बेशर्मी के तोरा कथी बुझा दै छौ बाप रे बाप लोग सुनते तऽ की कहते जे ललमुनिया आँय अहाँ के नहिरा से अहाँ के my लए my के घुरा देलियै बाप रे बाप सोल और हम तऽ गाय छोटकी अथी छोटकी सुने ने हां बाप रे बाप आब हम कोन उपाय करबै एगो बात सुन ले गई तो तऽ लोग जीना मुश्किल कऽ देतै सबटा ओलहन देतै कथी बात सुन कथी सुन लड़ाई झगड़ा करला से नहीं एगो बात जे छै से ठंडा दिमाग से ले काम हां लड़ाई मार कर ले छी आब छी ठंडा बा गे दिमाग से छोरिया सोचै। सुन ले गे की? अरे माय जे चलि गेल हन झगड़ा कऽ कऽ अगर जो घर घरारी छौ आ उ जे चौरी वाला खेत आर छौ सब काका के बेटा के लिख देतै तऽ कथी लेबही दुनू बहिन ई तो हम सोचबे न कैलिए के my गे my उ my जब मर जतै तऽ उ धन संपत्ति तऽ अपना और के हेतै वएह ने ना। दुइये बहिन के ने हेतौ माय के जो दुख देबै तऽ माय कथी करतै कके के बेटा के नाम में कर देतै ना चल चल खोजल चल ओकरा चल ले के अबै। खोजै लए नहि जल्दी तैयारी कऽ ले आइ चल नैहरे चलि जाइ छी हाँ, ठीक छै अपन जे छै राति के खिचड़ी जे छै से ओतै बनेबै आ माय बेटी सब मिल कऽ खायब चल हमहूँ तैयारी हो जाइ छी